बिहारक जखन नाम आबै छै कतहु भी तऽ सबसँ पहिले बिहार खादी भण्डार खादीके नामसँ बिहार बहुत प्रसिद्ध छलै प्रणाम सब गोटेके जागू मैथिलके माध्यमसँ हम एखन उपस्थित छी हावी भुआर गाममे खादी भण्डार जकरा व्यापार मण्डलके नामसँ सेहो प्रसिद्ध छै ई जगह धरौरा सकरी पथके बीचमे अबै छै धरौरासँ 3.5 किलोमीटरके दूरी पड़ै छै आओर सकरीसँ लगभग 12 13 किलोमीटरके दूरी के आसपासमे छै सबसँ पहिने तऽ जे रोजगार एखन जे मानि लिअ व्यवस्था चलि रहल छै एहिठाम अपना समय समयके अनुसार अपन बिहारके ताहिमे सबसँ बड़का समस्याके रूपमे बेरोजगारी आबै छै आओर जतेक पहिने रोजगार जतेक जगहपर छलैए ताहिमे आब एहिठमा सरकारके कोनो भी नजरि नहि छै ओहि जगहपर एखन अपने सबके देखा रहल छी जे छै से खादी भण्डार व्यापार मण्डलके नामसँ ई जानल जाइ छै बिहारके हावी भुआरके ई जगह एहि जगहके ई मतलब परिस्थिति देख लियौ जे एहि जगहपर कमसँ कम जे छै से 300 400 आदमी रोजगार करै छलखिन यऽ मुदा ताहि जगहके आइ परिस्थिति जे छै से देखियौ आओर इएह टा जगह नहि छै एहन एहन लगभग सब गाममे लगभग सब गाममे एहन व्यापार मण्डल आओर खादी भण्डार छै तऽ ओकर जे छै से कोनो प्रकारक चर्चा सरकारके अथीमे नहि उठि रहल छै जखन कि अपन मिथिलाञ्चलमे सबसँ बेसी सबदिने जे छै से एन डी ए के या भाजपाके बढ़त बनैत रहलैए एहिसँ पहिले पहिनहियो जे छै से एन डी ए के सरकार छलैए एखन वर्तमान समयमे सेहो एन डी ए के सरकार छै आओर सरकारके तरफसँ जे छै से लगातार बेरोजगारी दूर हटाबऽके प्रयासक योजना चलि रहल छै लेकिन ताहि बीच जे छै से एहन कोनो परि प्रावधान नहि देखल गेलैए जे आखिर रोजगार एतै कतऽसँ गाछपरमे तऽ नहि छै जे ओकरा निच्चाँ उतारि लियौ तऽ रोजगार भऽ जेतै रोजगार तऽ जाहि जमीनपर मानि लिअ उद्योग लगबियौ ताहिसँ रोजगार होइ छै कोनो फैक्ट्रीके स्थापना करियौ ताहिसँ रोजगार होइ छै कोनो कम्पनीके चालू करियौ ताहिसँ लेकिन सबसँ पहिले नया चीज करबासँ पहिले अगर जे चीज बन्द छै अगर तकरा चालू कयल जाय तऽ कतेक रोजगार भेटै छै ई जगहपर मे तकरीबन जे छै से 500सँ 700 परिवारके रोजगार छलैए एक समयमे मुदा ई बन्द भऽ गेलै बन्द भऽ गेलै जे खादीके नामसँ मानि लिअ एखनो अपना बिहारके अलावा दोसर जगह जइयौ तऽ बिहारक खादी नाम छै जे बिहार खादी भण्डार एहन एहन बहुतो पर चर्चामे चलै छै मुदा एहि जगहके जे छै से एखन वर्तमान हालत जे छै एहिठमा लोकके एहिठमा आबऽसँ डर होइत रहै छै जे आखिर एहि मकानमे की छै भूत रहै छै प्रेत रहै छै जाहि जगहपर पहिले हजारक हजार आदमी रहै छलै आइ ओहिठमा एकटा दूटा आदमीके आबऽमे डर लगै छै ई मतलब हमरा अहाँके दुर्भाग्य एकरा कहियौ एकरा हम अहाँ दुर्भाग्यके रूपमे कहियौ जे ई जगहके ई स्थिति छै मुदा एखन जे मानि लिअ वर्तमान सरकार एन डी ए के छै से तऽ एखनो चुनावमे घोषणा कयने छलखिन रोजगारके मुदा ताहि विचार विचारपरमे जे छै से एखन आइ लगभग एक सवा महीनाके करीब भऽ गेलैए मुदा एखन तक कोनो तेहन चहल पहल नहि देखल गेलैए जे आखिर रोजगार एतै कतऽसँ या रोजगार केहन प्रकारके या कतऽसँ हेतै तकर कोनो भी अथी नहि छै हम आइ अपने सबके ई माध्यमसँ एहि दुआरे देखा रहल छी जे अपना बेनीपुर क्षेत्रमे अपना बेनिएपुर क्षेत्रमे नहि अपना लगभग मिथिलाञ्चलके क्षेत्रमे लगभग सब गाममे खादी भण्डार छै आओर ओहिठमा जे छै से उद्योगक साधन व्यवस्था छै एहि अपना सब सबगोटा मिथिलाञ्चलमे जते भी आदमी रहै छियै पाँच गो सात गो चीजके बहुत बेसी प्रधानता छै मिथिलाञ्चलमे जनउके गायके घीके एहि सब चीजके कतेक प्रधानता छै से सब गोटे खूब नीकसँ बुझैत हेबै अगर अपने सब ई परमे विचार करियौ जे मानि लिअ जेना ई खादी भण्डार अइ अगर गाममे एहन प्रकारके संस्थान बना देल जाय जे हँ घरेलू उद्योग करियौ आओर ओकरा जे छै से एहि जगहपरमे अहाँ बेचियौ आओर एहि जगहसँ दोसर जगह निर्यात कयल जेतै आयात निर्यात कयल जेतै तऽ गाममे गामसँ जे बाहर कमाय लए जाइ छथिन आदमी हुनका तऽ नहि जाय पड़तनि एकटा मायक ममता जे होइ छै ने बेटा जखन अपन करेजासँ दूर जाइत रहै छै तऽ कतेक तकलीफ होइ छै मुदा एहि क्षणके देखैत अगर अपना क्षेत्रमे अपना गाममे अगर रोजगार भेटै तऽ आदमी किएक जेतै बाहर ताहि कारणसँ आइ अपने सबके बीचमे हम एहि जगहपर जे छै से एहि माध्यमसँ वीडियो एहि वीडियोके माध्यमसँ हम अपन जागू मैथिलके चैनलके माध्यमसँ ई जगहके एहि दुआरे विशेषता बतेलहुँ यऽ जे एहिठमा लगभग 500 से 700 परिवारके भरण पोषण होइ छलै मुदा से आइ ताला बन्द छै। आइएसँ नहि बन्द छै, तकरीबन आइ 25-30 सालसँ जहियासँ हमरा सबके ज्ञान भेल यऽ देख रहल छियै एहि जगह बन्द छै। अगर ओहि समयमे 500 परिवारके एहिठमा भरण पोषण होइ छलै हँ तऽ एकरा कखनो भी ई चीज गौर करबै जे अपन उद्योगके आदमी विस्तार करै छै, ना कि ओकरा बन्द करै छै। मुदा बिहार सरकारके तरफसँ कोनो एहन चहल पहल नहि भेल। ई कतेक तकलीफक आओर कतेक शर्मनाक बात छै से अपने सब गोटाके देखेलहुँ यऽ। एहिमे देख लियौ गाछ सबके हालत। आओर एहिठमा मतलब ई पूरा हम अपन मानि लिअ कैमरामैन जीसँ कहबनि जे चारू तरफके एक बेर सीन अहाँके देखाबथि जे आखिर केहन लागि रहल छै देखैमे। देख लियौ जाहि जगहपर एक समय छलै हँ, आइसँ 20 साल पहिले जाहि जगहपर 500 आदमीके रोजगार होइ छलैए, जाहि जगहपर 500 आदमीके परिवार चलै छलैए, जाहि जगहसँ आदमीके जे छै से आस छलैए ओकर बाल बच्चा जे छै से आगू बढ़तै, आइ ओकर सब आस खतम भऽ गेल छै। एकटा गामक शान होइ छै, गामक जे शान होइ छै से गामक शान खतम भऽ गेल छै। यौ गर्वसँ कहै छलै जे हमरा गाममे एहन यऽ, अगर नहि किछो हेतै ने तऽ आदमी जूटके आ कपासके खेती कऽ कऽ ओकर खादी कपड़ा बनेतै, खादी वस्त्र तैयार करतै, घरेलू उत्पाद करतै। मुदा एखन जे छै से सब किछु बन्दके रूपमे भऽ गेल छै। ई कतेक शर्मनाक बात छै। ताहि कारणसँ आइ अपने सबके एहि जगहके वर्णन देखेलहुँ यऽ। आओर मानि लिअ हम अपन कैमरामैन जीसँ निवेदन करबनि जे कनि आओर आगू आबि कऽ अन्दरक रूमक हालत अपने सब गोटाके देखेता कि अन्दरमे जे हालत छै से आदमीके सही बात छै, देख देख कऽ जे छै से आदमीके डर भऽ जाइ छै, डरेबाक बात छै। देख लियौ अपने अन्दरके जे सीन छै से कतेक खराब छै आओर कतेक एहि जगहपर जे छै से पहिले मतलब एतेक सुन्दर ई जगह छलैए जकर वर्णन बहुत अथी छलैए। मुदा एहि जगहके एखनो सब किछु देखियौ अहाँ केहन लागि रहल छै। पूरा अन्दरके सीन कनि लग जाके देखियौ जे पूरा परिस्थिति की बनि रहल छै। जाहि जगह पर मे पहिले रोजगारक पूरा अथी छलैए सबगोटा देख लियौ एकर परिस्थिति जे छै से मतलब अत्यन्त जे छै से अथी लागि रहल छै। ताहि कारणसँ माननीय हम सरकारसँ निवेदन करबनि जे एहि सब चीजके चालू कऽ जागरूक करी। आओर एहि वीडियोके अपने सब गोटा जतेक भी देखनिहार छै से ज्यादासँ ज्यादा एक दोसरके बीचमे साझा करी, शेयर करी, जाहिसँ ई सरकार आवाज तक सरकार पहुँचे, ई आवाज सरकार तक पहुँचे जे मानि लिअ आइ जे परिस्थिति छै हमरा अहाँके तऽ एखनो देखै छी हमरा अहाँके नजदीकमे धरौरा बस स्टैंड छै, ओहिठमासँ भोरके देखै छी ने दिल्ली जे बस जा रहल जाइत रहै छै ओहिमे गाय महीँस जकाँ आदमी ठुसि कऽ बाहर जाइ छै। किया? दूगो रोटीके खातिर, दू वक्त रोटीके खातिर, अपन भरण पोषण करबाके खातिर दिल्ली बम्बई आदमी जाइ छै। अगर ओकरा अपन मिथिलाञ्चलमे रोजगार भेटतै, ध्यान देबै एहि बातके, अगर ओकरा अपन मिथिलाञ्चलमे रोजगार भेटतै तऽ ककरो शौख छै अपन गाम अपन घर अपन बाल बच्चाके छोड़ि कऽ बाहर जेबाक? अगर ककरो अपना घरपर रोजगार भेटै छै तऽ ओकरा शौख तऽ नहि छै जे दिल्ली बम्बई गुजरात जाय अपन कनिआँसँ अपन बच्चासँ अपन माँसँ अपन सब मोह माया छोड़ि कऽ ओहिठमा ओतेक दूरमे रही, ई ककरो शौख नहि छै। लेकिन एहिठमा जे परिस्थिति भऽ जाइ छै ने, ओ कहल गेल छै जे भूखे भजन न होई गोपाला। अगर आदमी भूखल रहतै तऽ कतेक की कऽ सकै छै, ताहि कारणसँ ओ दिल्ली बम्बई जाइ छै। अगर सरकार चाहे तऽ एहि सब चीजके अगर चालू कयल जाय, जेना सब पंचायतमे जे छै से खादी भण्डार मिल छै, सकरीके चीनी मिल छै, रैयामके चीनी मिल छै, दरभंगा लग अशोक पेपर मिल छै, अगर एकरा सबके चालू कयल जाय, अगर एकरा सबके चालू कयल जाय तऽ लाखोके संख्यामे रोजगार बढ़तै। अगर रोजगार बढ़ै छै तऽ सबके भरण पोषण होइ छै, परिवार ओकर खुशहाल जीवन व्यतीत करै छै। जे आदमी पढ़ल लिखल आदमी जे छै से दिल्ली बम्बई जाकऽ ककरो ओतऽ नौकरी करै छथिन से अपना गाम घर परमे रहिकऽ अपन नौकरी चाकरी करथिन, अपन परिवारके भरण, अपन मिथिलाञ्चलके आगू बढ़ेथिन। मुदा ताहिसँ सरकारके कोनो असरे नहि छै। सरकारके सिर्फ आओर सिर्फ गद्दीसँ मतलब रहै छै। राजनीतिमे सिर्फ आओर सिर्फ गद्दीसँ चुनाव एलै तखन देखबै जे छै से फलाँ पार्टीके कार्यालय छै ओहिठमा जे समस्या छै से सभगोटा समस्या अपन ओहिठमा कहियौ गऽ। लेकिन आइ हमर चुनाव खतम भऽ गेलै, सभ गोटेके ऑफिस बनि गेल, बन्द भऽ गेलै। एक आदमीके धरौरामे ऑफिस छलनि, एक आदमीके मझौरामे ऑफिस छलनि, दू आदमीके बेनीपुरमे ऑफिस छलनि, मुदा आइ जाकऽ देखियौ अपन समस्याके लऽ कऽ किनको ऑफिस नहि खुजल छनि जनताके लेल। ओ चुनावेके टाइममे जनताके बुड़बक बनबैके लेल जे छै से ऑफिस कार्यालय खोलै छथि। लेकिन एखन सब गोटाके एखन सिर्फ जनता आब जे छै से ई 4 साल 5 साल जे करैके छै से जनताके खुद करैके छै। खाली ओ चुनावक 6 महीना जे छै से नेता सब अबै छथि आ सब गोटाके हो हो कऽ के एकदम कऽ दै छथि। नहि, एहि चीज परमे सबसँ पहिले सुधार करू आओर आवाज, अपन आवाज कखनो बुलन्द राखि कऽ उठाउ आवाज। सब गोटेसँ निवेदन करब जे अपन आवाजके बुलन्द करू। चूँकि अगर आवाज बुलन्द रहत तऽ सब जगह अहाँके इज्जत, अहाँके सब काज हैत, दबि कऽ नहि रही। आ जहाँ तक सबसँ पहिले बात जे छै से एहन एहन जे संस्थान छै, एकरा प्रत्येक ग्रामीणसँ निवेदन अछि जे सब गामसँ किछु गोटे अगर युवा छी तऽ सबसँ अति उत्तम सब गोटे आगू बढ़ी आओर एहन एहन मुद्दाके उठाउ, एहन एहन मुद्दाके उठाउ। हमर चैनल आओर हम अहाँ सबके सङ्ग छी। हमर सम्पर्क सूत्र जे छै से हमर प्रत्येक वीडियोके नीचाँ डिस्क्रिप्शनमे जे छै से अहाँके भेट जायत सम्पर्क सूत्र। अगर अहाँ सब एहन घटना, एहन जगहके, एहन घटनाके वर्णन करऽ चाहै छी आओर हमर सङ्ग चाहै छी तऽ हम सदिखन चौबीसो घण्टा अपने सबके सङ्ग तैयार छी। उजागर करू आवाजके, सरकार तक पहुँचाउ, सरकारसँ अपन माँग राखू। चूँकि हमर अहाँके अधिकार अछि माँग मँगनाइ। वोट जिनका देलियनि तिनकासँ हम अपन आ एकटा आस अछि जे ओ हमर काजके करता, ताहि दुआरे हुनका वोट दऽ कऽ जितेलियनि यऽ। तऽ अपन अपन आवाजके उठाउ आओर आवाजके सरकार तक पहुँचाउ। एहिके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी हाथ जोड़ि प्रणाम करै छी आओर एहि वीडियोके जतेक भऽ सकय अपने सब एक दोसरके बीच शेयर करी। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।